भौजी भौजी रुकू ना भौजी। तोरा पुतहु के अंदर चुड़ैल के वासना छौ, आउ चुड़ैल के जेना जेना कहबै तेना तेना करते, हमरा इशारा पर उ नचतै। समय समय अहाँ बेटी आयल घर पर। अरे कहाँ एलै हमर दाई, कहाँ एलै? अरे नहीं हमर बेटी एलै, नहीं अहाँ के दाई एल, नहीं जन कहाँ गेलै नहीं गेलै, कोनो पता नहीं चल रहल छै। हम पूरा खोज के एलियै, कतौ था पता नहीं लगलै दुनू दाई के। अखन तऽ सिर्फ तमाशा शुरू भेलैया, पूरा खेल अखन बाकी छै। कटहर लऽ कऽ हम जाइ छी समधियाना, हमर समधि छै कटहर के दीवाना। हो कटहर लऽ कऽ हम जाइ छी समधियाना, हमर समधि छै कटहर के दीवाना। बेटी दामाद खेतै देख कऽ खुश भऽ जेतै, बेटी दामाद खेतै देख कऽ खुश भऽ जेतै। देख पड़ोसी सब हाय हाय हाय, देख पड़ोसी सब मारतै फेरो ताना। ओ कटहर लऽ कऽ हम जाइ छी समधियाना, जा रहल छी समधियाना कटहर लऽ कऽ जाइ छी। समधि के कटहर बड़ पसन्द, किया तऽ कटहरमे दाँत फोनके कोनो जरूरी नहि पड़ै छै। आँय सोझे कटहरके कुआ निकालू आ गुब सीन खा जाउ, ओहिमे तऽ चिबाबैके जरूरी नहि। आ ठकुआ पूरी कहलियै हम लऽ जइए बेटी गाँव, लेकिन कहलियै समधिके तऽ टूटतै नहि ठकुआ टिकिया पुरिकिया सब, ताहि दुआरे सोचलियै कटहरे लऽ कऽ जाइ छी, लऽ कऽ जाइ छी। हमर बेटियो दामाद खायत, समधिओ खायत, आ अपन अगल बगलमे बेनो तिहार दऽ देतै हमर बेटी। किएकि नया नया बियाह भेलै, हमरा बेटीके मन दिल नहि लागैत रहै है, ताहि दुआरे हम जाइ छियै कनि जाइत आबैत करबै तऽ हमरा बेटीके मनो लागल रहतै। आउ जहिया से विवाह शादी कऽ कऽ अपने एलहुँ हन तहिया से घरेमे बैसल रहै छी। अरे बाहरमे आयब तब ने हवा बसात लागत। आँय बुझियौ मन नहि अहाँके उलबुला है अन्दरमे। बाहर कोना के आब, जखने बाहर आबै छियै तऽ गाँव घरके लोक देखा आबि जाइ छथिन, तऽ फेर हमरा घूँघट कऽ कऽ अन्दर जाय पड़ैया। आब साँझ पड़ि गेलै, आब कोइ नहि आयत अङ्गनामे, आब आराम से बैठ सकै छी। और दुनू दाई नहीं देखाइ छथिन, दुनू दाई कहाँ? दाई हाँ दाई तऽ गेलै हन कहाँ के बेन बाँटै ला गाँव में। कहलियो दीदी एमरी जब भैया के बियाह में एलियो तऽ बहन बाटे के बहाने पूरा गाँव में दै दिया के घरे घुमियो लेली। ठीक है कहै आन बेर जब अबै छलियै या तऽ घरे से लिया घरे से चलि गेली, ककरो से भेटो मुलाकात नहि। अपन भैया के जे शादी भेल हन तऽ कते मोन लागै छलै। बाप रे बाप रे बाप, ऐसन दिन सब दिन आबै तऽ कते नीक लगतै। बौआ छरो। हाँ की बाबू? दाई बेन बाँट के लो। बाबू कहाँ एल हन बेन बाँट के? कखनी गेलै बेन बाँटे से अखन तक घुमि कऽ नहि एलै हन। बाप रे बाप, कखन सही में गेलै अभी तक नहि लो। एला दाई तू सब बेन बाँट कऽ? हाँ भैया एलियै। भौजी के सुंदर लागै। कखनी गेली तू सब बेन बाँटे ला, एते लेट कतऽ लगलौ गे? आय हो भैया हम सब बेन बाँटे ला गेल छलियै, गाँवो कनि घुमलियै हँ। एहन मौका बेर बेर आबै है। आँय तोरा शादी भेल तऽ हमसब कनि गाँव मोहल्ला घुमली तऽ कनि नीक लागल, आ घर में बैसल रहते तऽ नहि ने नीक लगते रह। आँय आ गाँव में गेली ना भैया हो तऽ चाची सब कहलकै कनिका चाय पी लेबे ला, ओते दिन पहिले दाई कनिका चाय पी लू तऽ दुआरे भरि गाँव के चाय पिए लगला तू। आँय पूरा भऽ गेलै ना गाँव में बेन बटनाइ सब। भैया सब तर त भ गेलो लेकिन उ कुबरी बुढ़िया नहीं है तकरा नहीं देलकै। खबरदार बहिन भने के ओकरा बेन नहीं देला। ई जाय छला ओकरा घरे बन देबेला हमियो कहते चल ओकरा घरे बन नहीं देबे की। सबके दिहा त दिहा बेन लेकिन कुबरी बुढ़िया के नहीं दिहा। एक नंबर के हाका हाकी डाइन है गाछ वृक्ष होकै है जकरा एक बे नजर नजरिया दै है तोरा बुढ़ी सोध लै है का। बाप रे बाप। हां मगर बन त नहीं देलियै या चोर लग छली त अमरूद के गाछ नहीं हां ओता पर दांत में खरका कर छली ओकरा से बच कर रही है। हमरा बेटा के जब बियाह भेलै आ हमर पुतहु जे घरे एलै तब भरि गांव के लोग के हम खीर पूरी के बेन देलियै। आय आ ढोरबा के जब बियाह भेलै हन झूना लाल के बेटा के त एको बेर ने हमरा अंगना में एलै खीर पूरी के बेन दैला। आय हम भरि गांव के पूरा पद्मिनी केकरो बेटा के बियाह होय मुड़न होय छठियार हो त जाइ छै गीत गाबै ले आ से एको बेर हमरा नहीं आयल कहे कि हाँ गे दादी आई है तू हमरा अंगना गीत गाबै ला एको बेर नहीं कहलक। आय उ कथी बुझै है कथी बुझै है? आय सबसे अथी भऽ गेलै हन। जाइ छी ओकरा घरे आ घर जाके तकर बाद हम उलहन देबै उलहन देबै। हमरा कोनो पता पति नहीं है हमरो पता पति के बियाह शादी होतै कोनो कुछ होतै तऽ ओकरो सबके नहीं पूछबै। आ ओकर जे दुनू बहिन है ढोरबा के छमचिकनी छौरी एकटा मोटकी एकटा भुटिया से अगने अगने जाके हाँ हाँ ही कऽ के सबके बेन बाँटलक हन। आ हमरा धोचिया जे है बेटखौकी खीर पूरी नहीं देलक हन। आय जे हमरा खीर पूरी खाय ला सिहनता लागल है शौख लागल है जे खैती खीर पूरी। आय आ से हमरा नहीं देलक। समय छियै समय दवा। नमस्ते नमस्ते नमस्कार नमस्कार नमस्कार। उतारू उतारू उतारू। केतैया के दिया भौजी के बाबू है केतैया के बाबू कटहर ले कहले गई बाबूजी। आहा निके रहू माथा पर कटहर या पकड़ने के बाप रे केते भारी कटहर संभरै नहीं छौ तोरा सबके बुझिए दाई अहाँ सबके संभरै नहीं है। नहीं बाबूजी बड़ा भारी बुझिए हम अपना गांव से ल एलौं समझ के समझ गेल अकरा संभरबे न करले बुझी समझ। नमस्कार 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 बाबूजी बैठू पानी लेथिन बाबू बाबू जैसे कि बाबूजी लेथिन पानी लेथिन बाबू गोर लगै छी। दाई निके रह निके रह बाबूजी गोर लगै छी पाहु निके रहू निके बाबूजी। लेकिन जे बात छी अहाँ कटहर बड़ा मस्त ले लिया ई कटहर त हमसे खा के खत्म भ गेल। अरे ये अपने गाछ में छलै फड़ल त कहलियै दाई के पहुंचा दिए कटहर लल ठीक है। हां देखा देखा ना केते टाका कटहर छै एनी एनी नहीं यौ देखाइयो कहीं दाई। बाप रे बाप कटहर है देखियो ना यो आ फड़ गेल छलौ हम अपने त अपने गाछी के हां ना। हां अपने गाछ में फड़ल छल। एकेटा कटहर ले लियो दू चार गो ल ले तोरा। ई दू दिन बियाह के नहीं भेल अहाँ के बाबूजी सनेस पहुंचनाइ शुरू क देलक। देखियो हां भैया पता है कटहर आ रोटी रात में खेबे। हां सब्जी नहीं बनेबे जे मन हो से खई है मना करै छियौ का जे बात एलेन है कथी ले? बाबूजी हिनकर बड़ नीक छथिन ये बहुते गाछी उछी कटहर के आम के लुच्ची के हिनकरा अच्छा घर द्वार पकड़ा गेलै हां बुझी घर में खाइ समय हम देखे जे खुश भ गेली कटहर देख। अरे यहाँ दुआरे त हम कटहर ल के एलियै हन कटहर रख। किया कि यहाँ के दांत कोन है नहीं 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 अरे कोनो चीज आई नहीं है त दांत से टूटे नहीं से त नहीं टूटैया कोनो चीज नहीं। ताहि दुआरे कहलियै कि कटहर ल देबै त आसान रहतै समझ के खाय में गोब सिन कुआ के छोड़े ता खूब सिन खा जेतै त तुरंते खा जेबै हाँ। गिलगिला जेबै एकदम। चाय बना के दी तक भौजी। हां चाय सब हेतै बादो में से त हमरा बाबू के जे है ना टिकरी टूटै है ना पिरिकिया टूटै है आ ई कटहर के कुआ होय लरम तै दुआरे त हमर बाबू सोच के लेलखिन ना कटहर के कुआ। रे झुना ललबा छै रे रे झुना ललबा समझ कोई आयल की अरे की हो के रे झुना ललबा। हां की के छै आय रे हम अपना बेटा के बियाह केलियो तो सबके नौता देलियो यहाँ तक कि बाराती जाला सबके कहलियो आ अपना बेटा के जे बियाह केला तो एक बार हमरा पूछबो नहीं केला रे खोजबो नहीं केला रे। आय रे हम बड़ खराब आय बड़ खराब हम पूरा गांव में आ बियाह भ गेलै तकर बाद अहाँ कहै ला एलियै समझ नहि कहने छली की हम दोसर कोई कहने छली कहि दैला अब नहि कहलकै त ये दाइ गे तू त एको बेर एबो नहि करै छ हमरा अंगना घर में देखी देखी केना मुंह ऐठ के भागली आय गे हम महकै छियै ए बुढ़िया कन साइड भ के रह ने आ सौंसे पहुंच जाइ छी बोहा पता कता साइड हो के कता साइड हो के रहिए रे आय जखो त मारि छै आ के एतऽ चलि जाइ छी खाने बनबै छी अरे हम एते खराब भ गेलियै एते को खराब भ गेलियै बात करे है अरे भरि घर हमर नाती पोता नाती नतनी सुंदर सुंदर हमर जमे हैं आ तब जाके कोई हट के रहै ले गे मत की अनियाना कता कोना में नुकायल छै हैं भूल गेला जब कनिकेटा छला त नाक से पोटा गिरै छलो आ हम ही पोछ दै छलियो आब जाके सिया भ गेल त बाप रे गिरथाइन भ गेला तू नहीं के गिरथाइन भ गेला ए हे काकी अइले ह त नीक शब्द निकाल आ कते अनसन बजै छै अनसन हम किया बाजब बजा रहल छै एक बात बता एनिया एनिया ना गे हम ने ओकरा देबै भाई टोला मोहल्ला में सबके तू बेन बाटले हन सबके खीर पूरी अग्ने जा जा के देले हन लेकिन हमरा तू किया नहीं देला गे हैं हमरा घरे किया नहीं देला हम अपने पानी लाबे जाय के है देखी देखी बाप रे भुटिया छड़ी के जे ऐठन है ऐठन केना से घर में ओकरा बास होय जेतै से नहीं जे केना छड़ी के से घर में बास होय जेतै कहलियो झुनालाल कहलियो कन तू अपना पुतोह के देखा दिते कनिया के देखेला हम एलिए हन कन बुझली कनिया के अखन सुतल छै हम केना उठा दिए रे सुतल है त उठाई न उठतै नहीं कोनो नींद में थोड़ी होतै नहीं अखन नींद में छै अखन नहीं उठतै बुझियौ बियाह क के एलै कहिया आ आइ जाके अहाँ कनिया देखे हमरा खोज पूछ करतै तब अहाँ के भेलखिन हम भेलहुँ हमरे बेटी के ने घर में बियाह भेलै अच्छा अहाँ समझ भेलियै हमरो त अहाँ समझ समझे लागलियै समझी के हम छी बड़ा मजाक हुआ छी बड़ा मजाक हुआ छी समझी ये ऐ समझी से बच के रहो भक्कल दैन छै भक्कल दैन छै बच के रहो बुझियो यो तखन से हमरा यो समधी समधी नी के हां कत छोड़ के देखो कत भागे देखो समधी देखो हमरा तो बचा दिया बैसे हे नियाउ ना यो ना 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 देखी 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 बादर खसवा समधियो के जना बुझाय हम कहै छै तना लगै करबा झुना लड़कन देखा दे देखा दे दोसर दिन देख अखन नहीं देखे के छै अथी नहीं देखबी ना अखन जब तक देखबी ना तब तक हम जेबो नहीं अगना से ले ई की भेल बुझिया बाप रे बा छमय के ले छमय के ले छम छिकनी कहीं के बैसै छै एते जब तक देखबी ना तब तक हम जेबो नहीं तोरा अगना अखन हम केना देखा दियौ ई की करै छी नाना चिड़चिड़ी पारै छी कथी पारै छी उठा लेबी की बाप रे बा देख हमरा से मुंह नहीं लगा बेसी बुझली ही आय हमरा कनिया देखा दे हम चल जेबो तोरा घर में हम भात रोटी नहीं लियो न मांगेला समय समय यो जब कनिया देखै ले आयल है त देखा दियो देखा दियो नहीं त ई त सैध लेत सबके हां बात त सहिए कहै छै हम नहीं हो देखेबो त यो मारल जाइ छी या देखा दै छी त यो मारल जाइ छी त की करबै आब देखा दियो ऐसे बढ़िया देखा का छियै बजाओ दाइ सब की भेलो देखा दिया हां आ आ ए ओकरा लग से बच के रहो एनिए रहो लग में लाई ना दूर से देखाबै छ दूर से कथी देखबै हम गे देखी ना मुंह पर से देख अरे एक तो पर आ ना हां ओते पर से बैठा बैठा देखा दे छले एने हो ये हाटू ना समधी हे तक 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 नहीं ये नाम डारो तोड़ देत हमरा ओ मुंह पर से देख ना बुढ़िया एना का सुटिया चलल आबै छै ये एना तो सब ये हम लोक नै छियै हम लोक नै छियै मनुष्य नै छियै अब ना देखनाइ होइ छै कि दूर से देखल जाइ छै आता पर से दूर से देखबी तब ना देखे तो ये हमरा देखे दे लग से देखबै तब ना मुंह कान देखबै बुरा नै लागत एगो बात कही अहाँ के देखी जा समझी कहू ना की कहै छी बंगा नीचा उतर के देखियो हे हे नीचा उतर हमरा देखे दिया बात करै छी हम देखा दै छियो गै देखी देखी जा केते सुंदर है भौजी गोर लागली हो एहे जैसे गोर लागली जे नहीं निक से देखलिए आगे नाक जरा बुझाय पीचल है कन हाकी ही ना हाकी ना आगे गला में के जे हार है कन सोना के है कन की सब कुछ सोने के देन है सब कुछ सोने ये काकी हे बुढ़िया सब चीज देखना मुंह देखिया मुंह देखी ना छुए छी रे हम कथि रे डाइन रे रे हम जोगिन रे एना करे छ तू सब तोरा घर के लोग सब करे जाय जाय हो देह में ना छुई मुंह ना देखे के तो अरे तू त बाज नहीं हां नाक घोकचाबै छे भूल गेली कनिका छला त हमरा जान पर हेक दै छला मुइत दै छला। हम तोरा दे जा दै छलो मालिश क दै छलियो। चलू भौजी चल। हे रुको ना देख दे ना बढ़िया से केना करे है मोटकी के त देखी और केना करे है दछिया मंगडा ई सब ये हे पर बोल जो तू हाथ में गदगदा जो से कह दे बुढ़िया से नहीं गेलै है ठीके में। देखा बाप रे बा कते सुंदर है कन गधैया गधैया कते सुंदर है। भगवान करे कि हमर उमर एकरा लग जाए। हाथ से नहीं हंसती पसती। चलू हमरा हो जाए कन गधैया गधैया उठा ना उठा ई नौटंकी बुढ़िया करे। हाथ हटा ना काकी हाथ हटा ना। रे रुक ना देख दे ना हाथ हटा ना। हां हाथ हटा ना करे छी। बाप रे बा भगवान जेना लगे कि एकरा फुर्सत से बने नहीं फुर्सत से जेना बने नहीं कर। ठीक हम ल जो तखनी से तू सब जे अथी करे छला ल जो चल तू दे में भिरली न तारे तू पीछा नहीं छोड़ हमरा कहे नहीं एकटा कनी कन्या के देखे ला ले तैला सब केना केने छले केना केने छले ई सब। की करबै की करबै समझिनी अब जा सकै छी अहाँ से त जेबे करै छी जाब नै त की करब लेकिन अहों बड़ चिकन चिकन अहों बड़ चिकन चिकन समधी बोंगा करी के समधी ए देखा ए देखा करैया हाथ तोड़ देते। झुनालाल चलै छियौ चलै छियौ। केहन भ गेलौ समधिनी अहाँ आँय या ना कहू धक्का मारलकै धछिया कहीं के आँय ई कथी बुझलकै हमरा कथी बुझलकै कनिया के तू नहीं देखे देबही नहीं देखे देबही। देखी आब देखी आब तेहन के एकरा पेश देलियो हन तेहन के पेश देलियो हन कि रन भन तू सब भटकबे रन बन भटकबे। ला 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 ला। हां कह दीदी कह दीदी या भौजी के हो गे ई भौजी जंगल में किया भटक रहल छै? जराने बने किया भौजी भटक गई? हां भौजी भौजी रुकू ना एमर किया भौजी रुकू ना सब घर पर परेशान भए रहल छी अहाँ किया एने बौआ रहल छी? रुकू ना भौजी। भौजी भौजी अरे जंगल में बुलना ठीक बात नहीं छै। नया नवेली दुल्हन हो के जंगल में जे बुआ रहल छियै ई सब बात गलत छै भौजी। भौजी भौजी रुकू ना भौजी भौजी रुक किया नहीं रहल छै? भौजी रुकू ना बात मानू भौजी जंगल में नहीं जाओ। रुक जा भौजी हमर बात मान लिया भौजी। गे छोटकी हाँ हमरा त बुझ पड़ै है कि भौजी के जानते कोई किछ कहि देलखिन ह तै दुआरे भौजी रुसल रुसल जा रहल बात मानू भौजी रुकू ना भौजी। भौजी भौजी ये भौजी कहलो कि घर में जे कुछ कहलक है कोई आदमी त हमरा कहू हम ओकरा सबके समझेबै और अहाँ के हम घर में लके चलब। चलू ना जल्दी। हाँ भौजी बात मानू नया नौतार कन्या वन में नहीं रहे ठीक बात नहीं है भौजी। भौजी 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 हमरा छोड़ दिया हमरा नहीं मारे के नहीं हमरा छोड़ दो भौजी हमरा नहीं मारू मारू। भौजी भौजी तो नहीं ना मेरी दुल्हन चले ओकरा अचानक की की भ गेले चुड़ैल बन गेले। बाप रे हमर दीदी दीदी के साथ की भेल होते कहीं हमरा दीदी के मार तो नहीं देले होते। हम तो उधर से भाग गेली नहीं तो हमरे मार दे हम होते पर नुका जाइ छी ये पर नुका जाइ। समैध समैध अहाँके बेटी आयल घर पर। अरे कहाँ एलै हमर दाइ, कहाँ एलै? अरे नहीं हमर बेटी एलै, नहीं अहाँके दाइ एल, नहीं जन कहाँ गेलै नहीं गेलै, कोनो पता नहीं चल रहल छै। अहाँ गेल छलियै खोजै लए, की पता चलल? हमहूँ पूरा छान मारलियै, कतौ पता नहीं हमरा लागल। हे भगवान, हमर बेटी आखिर घर से कहाँ चलि गेलै? बाबू कहाँ चलि गेलै? बाबू हम पूरा खोजि के एलियै, कतौ था पता नहीं लगलै दुनू दाइ के आ न हमरा कनिया के। पाहुन की बात बाजि रहल छी? अरे नहीं हमर बेटी के पता चलि रहल यऽ, नहीं अहाँके दुनू बहिन के पता चलि रहल यऽ, तऽ आखिर गेलै तऽ गेलै कहाँ? जेतै कतऽ, जेतै कतऽ? दैवा के करेज में गेलै, दैवा के करेज में। चूना ललवा ढोरवा, तोरा यगना हम गेल रहियौ तऽ तू हमरा बहुते अपमान केने रहे। हैं, हम लोक नहीं छलियौ जेते तू हमरा अपमान केले। है रे, एना तऽ दुश्मनो के ने बेइज्जती करे है, तेते तू हमरा बेइज्जती केने रहे। हैं, आ तोहर पुतहु, तोरा पुतहु पर बहुते ने गुमान छलौ। तोरा पुतहु के अंदर चुड़ैल के वासना छौ, आ उ चुड़ैल के जेना जेना कहबै तेना तेना करतै, हमरा इशारा पर उ नचतै। आब उ दुल्हन दुल्हन नहीं रहलै, आब दुल्हन बन गेलै चुड़ैल, दुल्हन बन गेलै चुड़ैल, दुल्हन बन गेलै चुड़ैल। अखन तऽ सिर्फ तमाशा शुरू भेलैया, पूरा खेल अखन बाकी छै।